पल्लवी फोटो निकाल ले दो तीनों गोटे तबे तबे ओहिना ले छै पल्लवी तहु आ तो ओहिना सबटा बच्चा काट काट के निकाल लेबै ना ले ले राख परवास लगे चल जेतै अपना अथी पर मिक्सिंग पर ठीक कर दे जो है सब गोटे एगो छनिया ये तनी मुंह देखा सबका प्रभास के उपनयन भेलै राखि लेलकै ना ए हाथ नीचा ठंडा रही ना तीनों थमा प्रभास दिमाग ठाड़ कर दे पाछू में पोता पोती संग बेरा बेरी कर दे बाबू आबे गेल ए ओहिना हमरा है ना ओ लेने चल जेतै दिल्ली मिक्सिंग क के पठा देतै एकटा अपन लैब छै बाबा हम वन अब जाब आबि गेल काकी अहाँ नहीं होबै त आबि गेल हे देखियो अहाँ कतौ रहबै त आबि गेल हे देखियो फाइनल भ क ई अपने मने अपने मने आबि रहल छै कोनो लेबऽ पड़ै छै हम बेईमानी नहीं कलौ हैं ये कते मुस्कुराते देख सब अपन विचार करा दे जमाने एक बार चाय पिया दे अब जा परम या बात फोटो दिखे के कहीं है दियो ना हंस देबै हो हां काल्हि छियै दुरागमन देखियो तो मीरा माँ के फोटो लाइट लड़के ये लड़के एते लड़के अब हम नहीं जाए तो माछ पाई दऽ देतै घरोमे हेतै दऽ देना माछ नहि घरमे खुश हेतै माछ अनतै तब कनि बढ़तै कोन हल्का सा। हाँ मुँह पर क्या लै छै साड़ी कोनो मुँह खराब है हाँ हाँ हेड मास्टर छथिन अपने और काका सब नहीं छथिन हटो हम धऽ लेबनि तऽ धऽ लेबै हम बारे देबनि चलू देखियौ कैट एमबीए के छै ककर बैच कैट छी है एमबीए के का छियै ना तो पाई क्या नहीं देता 10 लाख के सीखना के करल छै कैट ककरा कैट में निकललै यार भगवान जी का के भगवान जी ओए हां चला भैया ओकर नहीं एडमिशन कहाँ लेल कोट भेटल छला कैट में हाँ हाँ कैट निकलल छलै ना तो ओकर नहीं भेल एडमिशन। अब किया नहीं भेलै पैसा दुआरे नहीं भेलै कि कैट में नहीं भेलै से नहीं कह भेटल छला होटल लेने छै नोएडा में एडमिशन। के भगवान जी हमरो फोन केने रहे नया साल में हमरा त नहीं बुझै छै भगवान जी बजै हर जोन चलबै छै त हमरा कैट में जब हो गेलै तो बुझे तो होगा तो 10 लाख की 20 लाख हो जाएगा। हां 50,000 रुपया मैथ वाला पढ़ाई में मैथ चाहिए। हाँ कॉमर्शियल है कॉमर्स नहीं होता है। क्या जी चलो चलो बेटा कॉमर्शियल में तो हिसाब को मैथ के नहीं कॉमर्स में मैथ छै ओकर अलगे मैथ छै कॉमर्शियल ला बैसाखी चल भैया कथी कहै छै जे हमरा त कुछ नहाय ले जाता हम तू जमा नहाय जाता हम चलू हमरा अंगना बजा पंखा चला दे पंखा नहीं नहीं कॉल बंद आप की पोखर कथी गेल। हां हां से भागि गेल 5000 आइ घर के मुझे स्वाद नहीं रहा जब अहाँ कहि देलियै डबल सर्टिफिकेट आब बैठा भाई चलू ने हलवा बैसल छी हमरे ये रसगुल्ला जते खा सकै छी।